नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। होली के दिन भेल ओतेक बड़का हत्याकांड जकरा पूरा देश नरसंहार कहि रहल अछि, तकर लगातार अपडेट मिथिला मिरर अहाँ सब तक पहुँचा रहल अछि। और ओहि क्रम में आइ हम फेर मोहम्मदपुर में छी और हमरा संगे ओहि परिवार के एकटा बेटा छथि जकर अपन 3टा सहोदर भाय संग 2टा चचेरा भाय के एहिमे निधन भऽ जाइ छनि और एक गोटे एखनो अस्पताल में, पटना अस्पताल में अपन जिंदगी से लड़ि रहल छथि। और एखन हमरा सब संगे संजय सिंह छथि जिनका पटना हाईकोर्ट द्वारा बेल देल गेलनि और अपन परिवार में काज में सम्मिलित होय लए ई बेल भेटलनि हँ। तऽ हम हुनके से पुछबनि जे प्रशासन एहि हत्याकांड के तहत ओ प्रशासन और सरकार से की चाहै छथि। की चाहै छी अहाँ प्रशासन और सरकार? हम चाहै छी सरकार से जे हमरा घरमे अब 5 गो भाई जे छलाह, 3 गो हमर छलाह है सहोदर भाई और 2 गो चाचाके लड़का छलाह है, एगो चाचाके लड़का जे पारसमे अभी वर्तमानमे अभियो हॉस्पिटलमे अपना मौतके बीच जूझि रहल छथि। तऽ हम चाहै छी जे हुनको मदद होबक चाही। और हमरा जे परिवारमे जे बहू छलाह है हमरासँ छोट भाइके, हुनका सबके सरकारी जॉब मिलक चाही, कमसँ कम 1-1 करोड़ रुपैआ हमरा परिवारके मिलक चाही। और जते छोट छोट बच्चा छै ओकरा बढ़िआँ शिक्षा दीक्षा प्राप्त होबक चाही। और ओकरा बादमे हम कहबनि सरकारसँ या प्रशासनसँ जे हमरा गार्ड होबक चाही, जे हम असुरक्षित महसूस कऽ रहल छी, जे हम भाइमे अकेले रहि गेलियै तऽ आब हमरा देख रेख करऽवला कोइ रहि नहि गेल। तऽ खुद हमरा सोचऽके अछि जे हमरा कोन ढङ्गसँ रहऽके अछि। तैं लऽ कऽ हम प्रशासनसँ कहबनि कि हमरा लाइसेंसी गन आओर गार्डके, पर्सनल गार्डके आओर हमर परिवारके जे छै पूरे जे अभी किछु बचल छै आदमी, हुनका भी सुरक्षा मिलक चाही। ई पूछऽवला तऽ कोनो सवाल नहि अछि जे जहन अहाँ आयल हैब आओर अपन परिवारमे एहि तरहक माहौल देखने हैब तऽ अहाँके केहन लागल हैत, मुदा आब पूरा परिवारके जे छै से दायित्व अहाँपर अछि, तऽ एहि बारेमे की कहबै? केकरो परिवारमे अगर केकरो 4 सहोदर भाय या 3 सहोदर भाय या 2 सहोदर भाय चलि जाय, ओ आदमी केहन महसूस करैत हेतै? जियऽ नहि चाहैत हेतै कि आब हम जी कऽ की करब जे हमरासँ छोट भाय सब चलि गेल हमरा सामनेमे। आओर एक परिवारके 4 से 5 आदमी गुजरि जाइ छै, ओहि आदमीके की बीतैत हेतै? ओ जकरा परिवारमे गुजरैत हेतै, बीतैत हेतै, ओ आदमी बुझैत हेतै जे ओकरा परिवारमे की बीत रहल छै। एकटा आओर सवाल भैया, ई पूरा जनतासँ, पूरा मिथिला, इवन पूरा देशसँ अहाँ की अपील करऽ चाहै छियै एहि केसके लऽ कऽ? हम चाहै छियै केसके लऽ कऽ जे दोषी छलै तऽ एस पी साहबके कहनाम भेलै कि लॉ एंड ऑर्डर नहीं है उसको मारने का, इसीलिए हम मारे नहीं, इनकाउंटर नहीं किए, मुख्यमंत्री का आदेश नहीं है, हम मुख्य आरोपी को भेज दिए हैं। हम लोग चाह रहे थे उसका इनकाउंटर हो, जिस तरह से ये घटना हुआ है उस तरह से इनकाउंटर होना चाहिए, इनकाउंटर किए नहीं तो कम से कम कड़ी से कड़ी सज़ा मिले, उसको फांसी के सज़ा मिले, मेरे पूरे परिवार को तब संतुष्टि जा करके मिलेगा कि हाँ चलिए इसको फांसी के सज़ा। राज्य सरकार द्वारा कोनो पहल एहि केस पर, एहि अहाँ सबके पीड़ित परिवार? जी नहीं, अभी तक कोनो राज्य सरकार से नहीं कोई आदमी अयला है आ नहि नीतीश कुमार अपने पुछला है जे अहाँ केना रहि रहल छी, अहाँके परिवार केना रहि रहल अछि। एकटा आओर बात, 6 महीना पहिले जे अहाँके गिरफ्तारी भेल रहै से किएक, मतलब एके पक्षके किया एना भेलै? एस सी एस टी मे केसमे दरोगा रहथिन महेंद्र कुमार सिंह, ओ हमरा जानि बुझिकऽ केस बनाकऽ आओर साजिशके तहत, अब ओ जानथिन कि हमरा परिवारसँ हुनका की एलर्जी रहै, साजिशके तहत एहि तरहके प्री प्लान बनाकऽ आओर हमरा जेल भेज देला, जबकि नहि ओहि लड़काके हम पहचानै छी, हमरा घरसँ ओहि लड़काके कमसँ कम 15 किलोमीटर दूरी छै। हम थाना प्रभारीके कहबो केली, सर अहाँ कमसँ कम एहि लड़कासँ पुछियौ जे एकर घर कतऽ छै या ई कतऽके रहऽवला छै, एकरा हम जनितो नहि छी आओर ओहि केसमे हमरा भेज रहल छी। तऽ नहि थाना प्रभारी कहलखिन जे हम विनोद नारायण झाके अन्दरमे छी, हम बेनीपट्टीमे थानाके अन्दरमे छी आओर ओ ओहि बेनीपट्टी विधानसभाके विनोद नारायण झा MLA छथिन, ओ सत्ता पक्षमे छथिन, ओ बार बार हमरा पर दबाव बनबै अछि, हम अपन नौकरी अहाँके चलते नहि देबै, तैँ लऽ कऽ अहाँके जाही पड़त। ई छलथि हँ संजय सिंह, जिनकर अपन 3-3टा सहोदर भाय संग 2टा पितियौत भायके एहि बड़का हत्याकांडमे निधन भऽ जाइ छनि। आओर हिनकर लगातार जे छै से ई मांग छनि जे हिनकर परिवारके सुरक्षा देल जानि, सुरक्षाके मांग छनि आओर आर्थिक मददके सेहो मांग ई बेर बेर कऽ रहल छथि। हिनका अनुसार जे परिवारके कोनो सदस्यके सरकारी नौकरी भेटै ताकि आर्थिक मदद भऽ सकै, कियाकि हिनका परिवारमे आर कमेनिहार केओ नहि छनि आओर जतेक कमेनिहार सब छलथि हुनका सबके निधन भऽ गेल छनि आओर छोट छोट बच्चा जेकर सबके माथ परसँ पिताके साया हटि गेल छै तकरा सब लए ओ पढ़ाइके खर्चा आओर जे तरह तरहके आर्थिक मदद छै तकर बार बार ई मांग कऽ रहल छथि। तऽ तऽ देखलियै अपने सब जे ओ भाय जे जे अपन आँखिसँ अपन तीन तीन टा भायके मृत्यु देखलक तकरा पर दुःखके पहाड़ तऽ टूटले अछि आओर तैयो ओ बेर बेर साहस कऽ कऽ सरकारसँ आओर प्रशासनसँ इएह मांग कऽ रहल अछि जे आर्थिक मदद आओर न्याय जरूर भेटै, अपराधीके फाँसी होइ, अपराधीके सजा भेटै, सख्तसँ सख्त सजा भेटै, कियाकि एकटा पूरा परिवारके उजाड़निहारके सजा भेटनाइ कानूनके दायरामे आबै छै। तऽ बनल रहू एहि केससँ जुड़ल हर छोट पैघ अपडेट लेल। सहयोगी राजीव चौधरी आओर सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, मोहम्मदपुर, बेनीपट्टी, मधुबनी।